देखियौ चिल्लर, ई खाली 5 टकिया एहिमे भेटत, और ई 10 टकिया, और ई 1 टकिया 2 टकिया। आ ई भेल गुल्लक जाहिमे जमा रहै, देखै छियै ने। एहिमे से एकरा फोड़लियै, एते काले के निकालते। दू गो लेबै 5 रुपये, दू गो लेबै 5 रुपये, लेकिन 4 टा लेबाक है, 4 टा दऽ देबै, दू गो 4 टा 5 रुपया। ई देखियौ, ई छै संठी। ई छै खर देख रहल छियै बनि रहल छै एहिमे, एकरा लोक कहै छै ऊक। सबक घरमे बनैत हेती दिवाली के दिन। ओना सब हुक्का लोली हुक्का लोली कहै छै, लेकिन एकर मेन चीज होइ छै काज, एकरा लोक ऊक कहै छै। धनतेरसमे किछु लेबाक चाही तऽ किछो पाइ जमा सेहो छलैए, तऽ जमा केला पाइ धनतेरसमे, जे धनतेरसे लए पाइ जमा केने रहियै। तऽ देखियौ आधा पाइके तऽ सामान खरीद कऽ आनि लेलियै, ओ सामान खरीद कऽ ब्लॉग नहि बना पेलियै कियाकि भीड़ तीड़ बेसी रहै दोकानपर ताहि दुआरे। आओर कीन कऽ की आनलियै से देखाबै छी। देखियौ ई छै, आओर एहिमे चेन छै, ई चेन कीन कऽ आनलियै छोट भैयारी लए एकटा चाँदीके चेन। हमरा लगमे चेन छै हैया, देखते छियै बहुत पुरान भऽ गेल छै, खिया गेल छै, लेकिन तैयो एकर दाममे बहुत, कियाकि आसमान छू गेल छै एखन चाँदीके रेट। आओर देखबै छी चिल्लर कते छै, आधा चिल्लर खर्चा भेलैए, आधा चिल्लर एखनो बचल छै। चिल्लर देखाबै छी कते छै से देखियौ। देखियौ चिल्लर, ई खाली 5 टकिया एहिमे भेटत, और ई 10 टकिया, और ई 1 टकिया 2 टकिया। आ ई भेल गुल्लक जाहिमे जमा रहै, देखै छियै ने। एहिमे से एकरा फोड़लियै, एते काले के निकालतै तऽ एकरा फोड़ि देलियै कनिके, आओर तकर बाद निकललैए। एते एखन बचल छै, एहिके देखै छियै अगर किछो हेतै तऽ लेल जेतै, नहि तऽ फेर ई पुनः एहिमे रखा देतै, कियाकि एते पाइ बचलैए। तकरा बाद आब आइ साँझमे जेबै, लड़ी वगैरह सब सेहो कीनैके छै, छत पर लगा कऽ सरियाएल जे जाइ छै ओ सरियेबै कनि, आओर ओकरो ब्लॉग बनेबै, कियाकि ओकरा बनबै लए एक गोटा आदमी चाही कैमरा पकड़ै लए, कैमरामैन चाही। कैमरामैन आइ आबि रहल अइ तऽ ओ कैमरा पकड़त, ओना केओ सबके कैमरा पकड़ऽ नहि आबै छै, ताहि दुआरे बनल रहियौ ब्लॉगमे। आओर आइ तैयारी हेतै दीपावलीके, कियाकि आइ कनि छुट्टीमे छियै ताहि दुआरे। एते चिल्लर जे जमा कयल छै, एते रुपैआ सिक्का सब 5 टकिया 10 टकिया, हमरा बुते जमा कयल पार नहि लागै छलै, हमर माँ जमा कऽ कऽ राखने छलै सबटा, बुझल नहि रहै छै ककरो, अपन जमा करैत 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 एकदम ढेरी ढाकी पूरा चुकिया भरि दै छै, लेवलमे आनि दै छै, आओर निकालै छै एकदम टाइमपर। फेर अगला धनतेरसके फेर लिए तऽ ओहिके सामान। जे सामान अयबाक छलै से सामान आबि गेलै, देखियौ हैया, आओर बाँकी छै एते बचल, फेर अगला साल। कते टाके चुकिया छै हेबो करत, देखै छी ताकि कऽ राखल गेल छै जे कहीं पूरा भरि नहि जाय, तैयो भरि जाइ छै। एतेक सिक्का आबै छै ने, देखियौ सिक्का, आ सिक्का निकालै लए की केने छियै, फोड़ि देने छियै, किएकि सुआ छोटकी छोटकी सुइया लऽ कऽ सिक्का निकालऽ पड़ै छै, आ सिक्का निकालू ऊपरसँ एते भारी, आ एना कऽ जे उठेने रहै छै एकरा तऽ हाथ दर्द करऽ लागै छै, ताहि दुआरे सीधा चुकिया निकालै कालमे मोह माया छोड़ि दियौ आ चुकियाके फोड़ि दियौ, बुझि गेलियै? तखने टा सिक्का निकलत, नहि तखन सिक्का निकालैमे हालत खराब भऽ जायत। ताहि दुआरे चुकिया लैतो छी तऽ बड़का लिअ, एक पीटा चुकिया लऽ लै छी तऽ चुकिया तुरन्तेमे भरि जाइ छै, ओ चुकिया नहि, बड़का चुकिया हेबाक। देखियौ पूरा एकदम धुनि लागल छै चारू तरफ, देखै छियै? किएकि पूरा खुला जगह छै, चारू कात कतहु किछु नहि छै, तऽ एहिठाम धुनि लागल छै। बाँकी जहन मोहल्लामे घुसबै तखन तखन तऽ किछु नहि देखायत। एखन देखियौ पूरा ई पूरा खेत छै चारू तरफ, कुहासा देखियौ कते लागल छै। चलू सीधा जिम पर, आओर आइ जिम पूरा साफ करैके छै, आइ दिवाली छै, पूरा साफ करैके छै। कनि फुर्सतके अभाव रहै ताहि दुआरे साफ नहि केने रहियै, कनि मनि केलियै, आओर आइ जाइ छी पूरा साफ करबै, ओकर ब्लॉग बनेबै। चलू तऽ आब जिम आबि गेल छियै, आइ साँझमे जिम बन्द छै, आओर एखन आब सफाइ करबै। देखै छियै पूरा जगह डम्बल राखल छै, ओ राखल छै, सबटाके समेट कऽ एक जगह कऽ कऽ पूरा सरियेबाक छै। आओर केओ छै नहि, सब चलि गेलैए, एकटा लड़काके बजेलियै, ओ आबि रहल छै, आओर साथमे साफ करबै चकाचक। पूरा साफ देख, पूरा पसीना पसीना भऽ गेल यऽ। आब देखियौ, आब नीक लागै छै चारू तरफ। 3 दिनसँ साफ नहि भेल रहै, आइ साफ भेलैए। आब चलू घरपर, घरपर कनि करबाक छै, लाइट सब लगेबाक छै आइ। आओर आब लाइट लगाबैके छै, लाइट लगेबै। देखै छियै कार्टूनमे राखल छलैए। की होइ छै ने, बेर बेर मँगाइत मँगाइत के अपन कीन कऽ सीधा राखि लेलहुँ। बड़ी टाके छै पूरा, ई एतऽसँ लऽ कऽ एहि साइड तक लगेबाक छै पूरा। देखियौ एतौ राखल छै डम्बल सब। हैया हैया स्टार्टिंग हमर एतऽसँ, आब पानि तानि पड़ि कऽ पूरा सड़ि गेलैए। आब एहि साइड पूरा लगेबाक छै पूरा, पूरा दलान। पूरा टेप तेप सब सटा गेलैए आब। अच्छा जहन अपनेसँ लगाबै आबै तऽ मिस्त्रीके बजाबैके जरूरत नहि छै, ओहिमे कोनो मेहनत नहि छै। तार बिछाउ, लड़ी रहिते छै, ओहिमे कोनो मिस्त्रीके करैके जरूरत नहि छै, बस जोड़ दियौ। आधा घंटा आधो घंटा लगै छै, 15 से 20 मिनट लागै छै, भऽ गेलै। ओतऽ ओतऽसँ ओतऽ तक पूरा जोड़ देलियै, टाइम नहि लगलै, भऽ गेलै। तार राखल राखल केहन भऽ गेलै, तारमे जाने नहि छै, पूरा खुंडी खुंडी भऽ जाइ छै। कियाकि दिवालीके बाद लगेलाके बाद जे 10 दिन छोड़ि देबै ओनाहिए, रौद आ पानि लगलै बस खतम, सब सब तार सड़ि गेलै पूरा। नया तार एलैए फेरो लगलै। से कनेक्शन हेतै, भऽ गेलै। पूरा लत्ती लटकि गेलै, ओतऽसँ शुरू छै, ओतऽसँ शुरू छै, आओर पूरा ई भेलै। अच्छा आ सामने पूरा फील्ड, पूरा चारू कात लाइट रहतै। पोलो सबमे लागल छै लाइट। देखै छियै धात्री कते फड़ल छै, देखियौ अपने गाछ छै धात्री। लेकिन एखन पूजा भऽ रहल छै, पूरा कातिक खतम हेतै बस, तकर बाद धात्री खेनाइ शुरू। स्विच नहि देल छै? नहि। तऽ ब्लॉक ब्लॉक रहै छै। जे पिलास लऽ कऽ, पिलास लऽ कऽ ऐंठा पड़ि रहल छै। टेप केना मारबै? टेप मारि देबै, टेप लऽ कऽ दो टेप। रुकि जाओ। मारल के जगह वाह। हल्का भिड़ै छै कि मारि झटका लागै छै, अर्थ लऽ रहल छै पूरा। कर दियौ। ओ अथीमे टच नहि करै ओकरा ध्यानसँ। भऽ गेलै, बचि गेलहुँ लगतै पूरा बुझि जइयै। असली पूरा फाइनल भऽ गेलै, लाइट ताइट सबटा लगा देलियै। आओर साँझमे किछु किछु हेतै, ओ जे संठीमे बनै छै ने हुक्का लौली, जे खरके बनै छै, ओ बनतै। ओकरो वीडियो रहतै, बनल रही ब्लॉगमे, सबटा आइ रहतै। तकर बाद काल्हि खन दिवाली जे मनेबै तकर पूरा ब्लॉग। आ रहल छी मोड़ पर हुक्का लोली आनै लए। हुक्का लोली कपड़ाके जे बनै छै, पहिले तऽ अपनेसँ बना कऽ करै छलियै, लेकिन आब बनबऽमे कनि आस करै छै, ताहि दुआरे जाइ छी खरीदे लै छी। खरीद कऽ तहन हुक्का लोली भजबै। फटक्का फोड़ैके टाइम चलि गेलै, कनि मनि फुटतै खाली हुक्का लोली। दूगो लेबै 5 रुपये। दूगो लेबै 5 रुपये, लेकिन 4टा लेबाक। हैं, 4टा दऽ देबै, दूगो 4टा 5 रुपया। एकटा डिब्बो छै। हँ बुझलियै। 4टा हुक्का लोली किनलियै, बाइकमे पजारबै तैके। एकरा एहिमे डुबा कऽ राखि दै छियै। छोड़ दियौ, वो अपने धीरे धीरे पूरा घींच लेते। भऽ गेलै, बंद करा। ई देखियौ पियरका कुर्ता, दिवाली के शुभ अवसर पर सिमरी से कीन कऽ अनला है हमरा लए। हैया राघवेंद्र कर्ण। पहिर कऽ देखै छियै पहिले केहन लागै छै। इएह छै कुर्ता, पहिरलियै यऽ तऽ देहमे तऽ पूरा फिट भेलैया। एक रातिके बात छै की? एक राति। एक रातिके बात छै। ब्लॉग बनेबै तऽ अगला ब्लॉगमे अहाँ देखब ई कुर्ता। एखन फिलहाल नहिए देखू, पहिरने वाला देखायब अगला ब्लॉगमे। ई देखियौ, ई छै संठी। ई छै खर, देख रहल छियै बनि रहल छै एहिमे, एकरा लोक कहै छै ऊक। सबक घरमे बनैत हैत ई दिवालीके दिन। ओना सब हुक्का लोली हुक्का लोली कहै छै, लेकिन एकर मेन चीज होइ छै काज। एकरा लोक ऊक कहै छै। आओर ई साँझके जे छै ने, पितर सब जे होइ छथिन हुनकर देखायल जाइ छनि दीपके अथीमे। ई ऊकसँ हुनका मतलब पूजल जाइ छनि, सएह ने काकाजी? वएह होइ छै, ताहि दुआरे ई बनै छै। तऽ ई खेल नहि छै, सब गोटा नहि कऽ सकैए। 4टा मुँह वाला ई छै ने? घर में फेंके छै। ई चार पर फेकल जाइ छै। जिनका ओहि। छत है छत जेतनि, या एल्बेस्टर वाला एल्बेस्टर पर, खपरा वाला खपरा पर, चार वाला चार पर। ई घर पर फेकल जाइ छै ऊपर, 4टा मुँह वाला। बनाइतो छै खरेसँ, सब चीज होइ छै खरेसँ, दोसर किछु नहि। बीचमे खाली संठी। भऽ गेलै चारि। देखियौ ओहिमे 4टा छै बान्हल, कएटा छै? 5टा। 1 2 3 4 5। एहिमे सबसँ पहिले लागै छै ने? पहिने लगायल जाइ छै, फेकल जाइ छै, आगि नहि जाइ छै। ई फेकल जाइ छै सीधा। आब जे बनतै ओ अपन घरक जेठ अपना। हँ, घरक जेठ पहिले। मुख्य द्वार छै घरके, जे छै कहै छै ओकरा देहरि जे कहै छै, देहरि पर राखल जाइ छै दीप। हँ। ओहि दीपमे से आगि लगा कऽ पूरा देखायल जाइ छै। घरके जे जेठ होइ छथिन से। हँ हँ। तकर बाद, हँ पहिल, तकर बाद फेर दोसर दोसर जे आओर जे के अपन। और ई संठी देखै छियै, संठी है यौ, अन्दरमे कुत्ता है। बच्चा छै, 10टा बच्चा छै, 5-7टा। ई देखियौ संठी देखै छियै ने, भोरमे जे सूप मम्मी सब पीटै छै भोर कऽ, दरिद्राके भगायल जाइ छै एही संठीसँ, सूप पीट पीट कऽ। भोरमे नींद टूटत तऽ, अगर नींद टूटत हैत देखैत हेबै तऽ एही संठीसँ पीटल जाइ छै। आओर ई जे ऊक बनि रहल छै ने, तऽ धियापुता सब जे कहै छै हमहूँ देखायब हमहूँ देखायब, से खेला नहि छै। ई पितरके जोत देखायल जाइ छनि, तऽ अहाँ सब नहि देखा सकै छियै, तऽ ओ तूत नहि करबै, कम कम करबै। ई सब गार्जियने सब देखबै छथिन, अपन पितरके देखबै छथिन ओ। तऽ अहाँ सबके ई नहि छै काज। ताहि दुआरे ई वएह टा कऽ सकै छथि जे अपन पितरके पूजै छथिन। जेना तीर्थ तीर्थ आबै छै तऽ बरखी वगैरह सब होइ छै, तऽ पितरके पूजा होइ छै, तेनाहिए ई चीज छै। तऽ ओ चीज अहाँ नहि कऽ सकै छियै, ताहि दुआरे ई चीज करऽके कोशिश नहि करब। आब तऽ अहाँसभ ई ब्लॉग देखू। आब भेँट करै छी काल्हि आब अगिला ब्लॉगमे, जाहिमे दिवाली जे मनायल जेतै रातिमे से आओर किछु चीजके रहतै से। ताबत काल तक।